Welcome friends, math वाला मैथिली चैनल में अहाँ सबके स्वागत या। हम रौनक यादव अहाँ सबके समक्ष आइ फिर से बेसिक में सिंप्लीफिकेशन लऽ कऽ चलि आयल छी, जे सिंप्लीफिकेशन अहाँ सब सिखबै। आइ देखू सिंप्लीफिकेशन मतलब सिंप्लीफिकेशन सिखबै। आब हम अहाँ सिंप्लीफिकेशन जेनाकि बहुते ला 2 डिवाइड 2 प्लस 2 चलि आबै छै, तऽ बहुतेके कन्फ्यूजन चलि आबै छै, जेनाकि कॉमा 2 प्लस 2 डिवाइड 2 चलि आबै छै, ओहिठाम कन्फ्यूजन भऽ जाइ छै। सेकेंड नंबरके जेनाकि ककरो लए 2 प्लस 2 डिवाइड 3 रहै छै, तऽ एहिठाम कन्फ्यूजन भऽ जाइ छै। तऽ ई चीज कन्फ्यूजन नहि होबाक चाही। उएहके लऽ कऽ अहाँ सब लए आइ बेस्ट ट्रिकके साथ जे एकटा सिम्पल रूल होइ छै ओ अहाँ सब फ्लो करबै। तऽ सिम्पल रूल की छै सिम्प्लीफिकेशनमे? बी डी एम ए यस बदमाश रूलके की करबै हम अहाँ फ्लो करबै। तऽ बी मतलब की होइ छै, की होइ छै बी मतलब ब्रैकेट्स, डी मतलब होइ छै डिवीजन, एम मतलब होइ छै मल्टीप्लिकेशन, मल्टीप्लिकेशन केशन, और ए मतलब एडिशन, और एस फॉर सबट्रैक्शन। बुझि गेलियै? तऽ आब देखू हम अहाँ अरेंज करबै। अरेंज की करबै? सबसे पहिले हम अहाँ जब सिम्प्लीफिकेशन देखबै तऽ सबसे पहिले देखबै ब्रैकेट छै कि नहि। यदि ब्रैकेट हेतै कोनो भी, चाहे मतलब इहो पर हम अहाँ डिस्कशन करबै दोसर वीडियोमे, कोन ब्रैकेटके फर्स्ट प्रियोरिटी दिअ पड़ै छै, जेना ओकरा मिडिल ब्रैकेट कहै छै, ओकरा स्मॉल ब्रैकेट कहै छै, एज अ एहन ब्रैकेट रहतै जकरा बिग ब्रैकेट कहै छै। तऽ हम अहाँ कोन ब्रैकेटके फर्स्ट प्रियोरिटी देबै इहो पर बात करबै। लेकिन अखनी हम अहाँ सिम बेसिक से एडवांस लेवलमे जाइ लए सोचि रहल छियै, ताहि दुआरे फर्स्ट ई ब्रैकेटके कोनो भी ब्रैकेट रहतै तऽ पहिले ब्रैकेटके करबै। ओहिके बाद देखबै हमरा लग डिवीजन छै कि नहि छै। डिवीजन रहतै तऽ ताहिके बाद डिवीजन करबै, ओहिके बाद मल्टीप्लिकेशन, ओहिके बाद एडिशन आओर ओहिके बाद सब्सट्रैक्शन। तऽ हम अहाँ ठीके ई क्वेश्चनमे देखै छियै कि 2 डिवाइड 2 प्लस 2। तऽ देखू एहिठाम सिंपल छै 2 डिवाइड 2 प्लस 2। तऽ सबसँ पहिले डिवाइड छै बीचमे, तऽ 2 डिवाइड 2 पे फर्स्ट की करबै, फर्स्ट हम अहाँ डिवाइड करबै। मानू ई क्वेश्चन हम ओतऽ लिख लेलियै 2 डिवाइड 2 प्लस 2 छै, तऽ ई डिवाइड छै, तऽ फर्स्ट हम अहाँ डिवाइड करबै 2 वन जा 2 प्लस 2 is equal to 3। First divide छलै, ओहिके बाद मल्टीप्लिकेशन नहि छलै, एहिके बाद डायरेक्टली एडिशन छलै, सब्सट्रैक्शन नहि छलै। तऽ as a upper to down हम अहाँ देखबै जे ओहिमे ब्रैकेट रहतै तऽ फर्स्ट ब्रैकेटके प्रियोरिटी देबै, सेकेंड नंबरमे डिवीजन यदि रहतै तऽ डिवीजनके प्रियोरिटी देबै, फर्स्ट एहिमे से जे रहतै ओहिके लाइनमे अपमे ओकरा फर्स्ट प्रियोरिटी देबै। आब सेम लाइक हमरा अहाँ लग इएह क्वेश्चन छै, मानू एकटा क्वेश्चन छलै हमरा अहाँके पास जे सेम छै 2 प्लस 2 डिवाइड 2, उल्टा सीधा कुछो दऽ सकै छै। तऽ फर्स्ट हम प्लसके किया करबै, because एहिठाम तऽ डिवाइड छलै पहिले, तऽ पहिले करि देलियै डिवाइड, लेकिन ओहोठाम तऽ डिवाइड छै, because ओहिमे फर्स्ट डिवाइड करऽ पड़ै छै। 2 वन जा 2, तऽ 2 प्लस 1 is equal to 3। तेनाहिए यदि 2 प्लस 2 डिवाइड 2 रहतै तऽ ईमे की करबै, because पहिले ब्रैकेट चलेलै तऽ पहिले डिवाइड करि लेबै, 4 डिवाइड 2 is equal to 2 2 जा 4, ई आंसर भऽ गेलै। तऽ फर्स्ट सेम लाइक अहाँ सब एनाहिए करबै। आओर ई वीडियो पर एतेक काल बनल रहलियै ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। और अहाँ सब एहने एहने वीडियो बेसिक से एडवांस तक के वीडियो पाबबै। और ई चैनल अहाँ सबके स्वागत करैया कुछ नया करैके लेल।